मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि प्रोफेसर उषा किरण खान। उषा किरण खान जीके रचना एहिसँ पहिलैयो एकटा हम रचना रखने रहौँ, आइ पुनः विचार भेल जे हिनके एकटा रचना राखल जाय। तऽ आकांक्षा इएह जे सम्पूर्ण रचनाके सुनब आ सम्पूर्ण रचना सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर एहि चैनलपर मे हमरा चैनलपर मे जे अगर केओ गोटा नव एलहुँ हँ, नव नव देख रहल छी, पहिले बेर देख रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ आइ जे हिनकर हम रचना लेलियै हँ, एहि रचनाके शीर्षक छियै सुनरी बनिआइन। आ ई रचना संग्रह बतेने छी काँचे बाँस, एहि रचना संग्रहके नाम छियै काँचे बाँस। ओहिमे सँ ई रचना हम राखि रहल छी सुनरी बनिआइन। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। राति बेस भीज गेल रहैक। स्त्रीगणक हेंज आङनसँ बाहर भऽ गेल छलैक। अन्ततः आङन खाली छलैक आब। किन्तु कोबर घर एखनो किशोरी रससिद्धा ननदि भौजक रसगर गपसँ सराबोर रहबे करैक। आब प्रायः नवकनियाँक नोर सुखा गेल रहनि। अइ तरौनी बाली आ अइ तरौनी बाली, आब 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 भेल, छोड़ियौ ने कनियाँ बरक कोबर। अबै जाउ अहाँ लोकनि। मामी शोर पाड़लखिन। पहिने कनियाँ सभ आ तकरा पाछाँसँ ननदि सभ कोबर घरसँ बाहर भऽ गेलखिन। मामीक ताव सहबाक साहस ककरोमे नहि छलनि। लीला, पानि राखि देलहुन कनियाँक कोठरीमे? पुछलखिन ओ। लीला, पानि राखि देलहुन कनियाँक कोठरीमे? ई दीदी छलखिन। नहि, कहाँ? कहाँ दऽ दऽ अबै छियनि, कहि कऽ लोटा आ गिलास लऽ कऽ घैल दिस बढ़ि गेलहुँ। दीदी यै, ई के छैक? डेराइ डेराइए गेलहुँ। आँखिए टा चमकै छै बिजली जकाँ। ओसारपर सँ नीचाँ मोटरी जकाँ ककरो बैसल देखि कऽ हम बाजि उठलहुँ। ओ बनिआइन छैक। नहि केओ किछु दैत जाइत गेलहक ने ओकरा? दहक दहक, खेबा लेल बैसल हेतै। हम ताबत पानि भरि बड़की भौजीके घरमे राखि देलियै। ओ आसक्त छलखिन। हुनके दुआरे गीत-नाद बेसी नहि जमलै। असली गीतगौनी तऽ वएह छथिन। अहाँके बड़ ओकरा लेल मोन लागल रहै छलै, अहाँके बड़ ओकरा लेल मोन लागल रहै रहैत अछि, से कहि हम घरसँ घरसँ बाँचल पूड़ी मधुर ओकरा आँचरमे पटकि देलियै। आब ओ बुढ़िया, आब जो बुढ़िया, भेलौ। ओ उठि कऽ ठाढ़ भेल। एकटा हाथमे ठेङ्गा छलै, दोसर हाथमे हाथ हमरा माथ छूबाक प्रयास केलक। जो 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 कहैत जो बुढ़िया, हम पाछाँ हटैत गेलियै। ओ पातर भावे ओ कातर भावे हमरा ताकि सोझे विदा भऽ गेल। केबाड़ बन्द कऽ हम ओछाओनपर पड़ि दीदीक पाँजर लग बैसि बैसि जाँति लेल जाँतैके लेल उद्यत रही कि दीदी टोकि देलनि, लीला, बनिआइनकेँ निरैठे वस्तु सभ देलहुन ने? हँ हँ, देलियै तऽ निरैठे, मुदा मुदा घरे घर ओ भीख मङ्गने घुरै छै से की ओकरा निरैठ अन्न दै छै सभ? हम अपन असन्तोष व्यक्त कयने कयने बिन नहि रहि सकलहुँ। दीदी अपन पएर समेटि लेलखिन आ कहलखिन, आब पड़ि रहऽ, हम आइ तोरा एकटा खिस्सा सुनबै छिअह। हम अत्यन्त प्रसन्नतासँ दीदी लग सुति हुनका दिस उन्मुख भेलहुँ। जहियासँ आँखि खुजल, दीदीके ममता मायक कोरसँ कोरमे हम अहिना खिस्सा पिहानी सुनि निद्रा देवीके आवाहन केलहुँ। माय तऽ हमरा जन्म दैते स्वर्ग रस्ता स्वर्गक रस्ता पकड़ि लेलनि। आन लोक अभागल कहैत अछि, तेँ दीदी हमरा अपन अपन सभ बच्चा आ हमरा जेठ भाय सभसँ बेसी दुलार दैत छथि। दीदीक खिस्सा सभ हमरा बुझने कल्पनाक उड़ान नहि रहैत छैक। जकर नाम पता तऽ नहि मुदा कथानक ठोस धरतीके उपजा रहैक तेहने रौदी तेहने दीदी सुनबथिन। हम अपन सहज बुद्धिसँ एहन अनुमान लगौलहुँ जे एहि बनिआइनसँ तोरा सभकेँ बड्ड ने घृणा होइत छौक। लीला दीदी कथा प्रारम्भ कयलनि। कोन बुड़बकहा कोन बुड़बकहा कथा शुरू भेल, मोने मोन हम बजलहुँ। जाहि कोठीमे आइ काल्हि मुन्ना बाबू रहैत छथि से एकरे छैक। मुन्ना बाबू एकर बहिन बहिन बेटा छथिन। तोरा विश्वास नहि हेतौ, एहि मोहल्लामे हमरा लोकनि नवे नव आयल रही तखन ओहो कोठी नवे बनि कऽ तैयार भेल रहै आ बनिआइन पान चोभैत मचियापर बैसल मुन्नासँ खेलाइत रहै। एह, की रूप रहै एकर! खूब गोर रङ्ग आ कारी कारी औँठिया केश, सुरमा सुरमा लागल नमहर नमहर कमरक फाँक सन आँखि, रससँ भरल लबालब लोकक मोनकेँ बान्हि लेबऽ लेल पर्याप्त छलैक। किन्तु ओकरा दुआरिपर कोनो इज्जत इज्जतवला स्त्री पुरुष नहि ठाढ़ होइक। लोक आ सवारी सर्र दऽ दूरी पार कऽ लैक, जेना ओकर छाया जे पड़ि जाय तऽ गंगा स्नान करऽ पड़तैक। मुदा तैयो बंगला बड़ी शानसँ नगरक सब सबसँ इज्जतदार मोहल्लामे माथ उठौने ठाढ़ रहै। तरकारीवाली कुजरनी एहन व्यक्ति छलै जे ओकरा ओतऽ जाइक पहिले पहिले ओकरे मार्फत हमरा लोकनि एकरा विषयमे कुजरनिएसँ सुनलहुँ। ई बनिआइन निर्मली स्टेशनपर झिल्ली कचरी बेचैवाली बुढ़ियाके बेटी छलै। सुनियौ, ई चुनरी बनिआइन निर्मली स्टेशनपर झिल्ली कचरी बेचैवाली बुढ़ियाके बेटी छलै। एक दिन एकटा मधुबनीके बाबू साहेबक आँखि एकरा औँठिया खेसमे ओझरा गेलै। एकर माय कम खेलायल नहि छल, सत सत राखि देलकनि जे सिन्नुर दहक आ जमीन हमरा बेटीके नामे कऽ दहक तखन हम तोरा बेटी देबह। ताहि दिनका बाबू साहेब हँ मोसाहेब सब कहलखिन, एहिमे की छैक, लहेरियासरायवला कोठी एकरे नामे कऽ दियौ, ओम्हरे कतहु जा कऽ सिनुर दऽ दियौ, ओहो बुढ़ियाके मोन रहि जेतै आ अहूँके मोन लायक चीज भऽ जायत। इस, ओ रूप छै टीशनपर रहऽवला, बंगलाके सुगना छै, बंगलाके सुगना छै। बाबू साहेबके ई विचार बड्ड पसिन पड़ि गेलनि। ओहि घरानीए ओ एहि सुनरी बनिआइनके एतऽ एतऽ आनिकऽ सिनुर देलखिन। बाबू साहेबक मोन कतहु ठेक गर्द ठेका गर्दामीमे बान्हल जाय, मोन भरि गेलनि। आब सुनरीके जियब कठिन। रावा लए कोठी छलै, खयबा लए किछु नहि। जीविकोपार्जन लए ओ कचरी घुघनी पुरनका वृत्तिमे पलटि गेल। एहि कोठीमे जतय आइ मधुरक आलीशान दोकान अछि ताहिमे सुनरी कचरी घुघनी बेचऽ लागल। दोकानपर अपन छोटका अपन छोटकी बहिन परियाके सेहो बैसाबै। जकरो ने काज सेहो दोकानपर ठाढ़ भऽ कचरी घुघनी कीनि कऽ खाय लागल। सड़कक सोझे कातमे जे खण्डहरक खण्डहर जकाँ दलान छैक से ओहि दिन देखनुक रहै। आइ ने बड़का बड़का तीन मंजिलाके बीचमे ई किछु नहि छै। लगे दूरक कोनो ओकील साहबक छलनि, हुनके जतेक हुनको जतेक केस नहि भेटनि ततेक हँ ठट्ठ निठट्ठ लोक जुमल रहै। तकरा सभक ओहि दोकानपर खूब चलती रहै। गोटे लोक लोकक बनिआ बनिआइनक घरोमे अबरजात भऽ भेल जाइत रहै। बिसरा बिसरायल बाबू साहेब एक दिन फेर एलखिन सुनरीके ओतऽ। बिसरि गेलखिन, बहुत दिन भऽ गेलै तऽ फेर एलखिन सुनरीके ओतऽ। परियाके उठैत जुआनी आ रूप देख ठमकि कऽ रहि गेला। दोकानपर नोकर बैसऽ लगलै। परिया बाबू साहेबक भेँट चढ़ि गेल। दुखिया सुनरी चुप्पे रहल। कहुना गुजर बसर चलऽ लगलै। अर्थाभाव सँ टूटल छल बाबू साहेब, मुदा आब खाली छलाह। सरकार जमींदारी खतम कऽ देने रहनि। खेत पथार पर भाइ सब कब्जा कऽ लेलकनि। एम्हर परिया दूटा संतानके जन्म दऽ देने रहनि। गामोमे धर्मपत्नीसँ चारिटा कन्या रत्न रहनि। हँ, से एहि साहेब साहेब सब कहिया ने कहिया ने संग साथ छोड़ि देने रहनि। यौवन काल केर पापक फल। यौवन काल केर पापक फल आब दुख भोगौत बाबू साहेब। एही कोठीमे रहैत बीमारीके इलाज सुनि सुनरी करबनि। कोठीके बीचो बीच देवाल दऽ कऽ एक पलङ्ग किराया लगा एक अलङ्ग किराया कोठीके बीचो बीच देवाल दऽ कऽ एक अलङ्ग किराया लगा देने रहथिन सुनरी। ओहिमे एकटा सिन्धी शरणार्थी परिवार आबिकऽ रहऽ रहि गेल रहै। ओ लोकनि सिलाइ कढ़ाइ कऽ कऽ गुजर बसर करै छलाह। ओकरा ओतऽ कोनो लोको कोनो लोको ड्राइवरक आबरजात छलै। नवयुवती परियाके अपन यौवन भार छलै। बाबू साहेब बीमारीके कारण स्वभाव स्वभाव कटाह भऽ गेल छलनि हुनकर। गारि मारि हँ देवालय खर खवास तऽ छलनि नहि, परिये पर परिये परि लागनि से क्षुब्ध छलीह। सुनरी देखलक एक दिन परिया निपत्ता छलै। अपना भरि तकलकै, खूब नहि भेटलै। एतेक बुझा गेलै जे ओ लोको ड्राइवरक सङ्गमे कतहु चलि गेल। आब एसगर सुनरी पर मुन्ना बाबू आ सिद्धूक भार छलैक। एकटा खौंझा वृद्ध छलखिन से फराक। निमाहि देलकनि सुनरी। अन्त समयमे अपना खर्चपर काशीजी लऽ काशीजी लऽ गेलनि आ बाबू साहेबके काशी लाभ करौलकनि। ओहि दिन कुलीन विधवा जकाँ सुनरी सिनूर चूड़ीसँ विदा लेलक। बाबू साहेबक चारू बेटीके विवाहमे ई अपन सभटा गहना गुड़िया दऽ देलकै। एहि दोकानक बले मुन्ना आ सिद्धूके पढ़ौलक लिखौलक। जाहि दिन सिद्धूक मोटरसाइकिल दुर्घटनामे मृत्यु भेलैक ताहि दिनसँ सौंसे मोहल्ला अपन टेक तोड़ि ओकरा दुआरिपर गेलै। के नहि कहै जे धनि सुनरी बनिआइन की बाबू साहेबक टेक राखि लेलकनि। विधाता केहन चाण्डाल छथिन, एकरे दुःखपर दुःख दऽ रहल छथिन। मुन्ना बाबूके आब सब किछु छनि। केस लड़ि बापक जायदाद प्राप्त कऽ लेलनि। कोर्टमे ई परियाके नहि बियाहल सुनरीके बेटा साबित करौलखिन अपनाके। म्युनिसिपैलिटीके चेयरमैन छथि। सुनरीके के देख सुनरीके की देलखिन? ई भीख माँगि गुजर करै छै। महावीर जीके चौरापर सुतै छै। भालसरीके गाछपर ठाढ़ि टुकुर टुकुर तकैत रहै छै, कखनो एक बेर मुन्नापर नजरि पड़ि जाय। दृष्टे सुख ने छैक आर की छैक? आ छैक एकरा अनवरत प्रतीक्षा, परियाक प्रतीक्षा। ओ ओकरा कहियो कोखिक लहरि नहि उठतै, कहियो अवश्य आयत पारो हमर, हमरा लए नहि अपना पुत्रक लेल, तकरे प्रतीक्षा छै सुनरीके, ताहि लेल जीवित अछि। हँ, भीख माँगिकऽ। ई कहि दीदी करट फेर लेलनि। टिकटिकिया बाजि उठलै, राति आर भीजि गेलै अछि से भान हमरा भेल। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना छल सुनरी बनिआइन। केहन लागल अहाँ सबके? अपना प्रतिक्रिया सब अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।